टीवी टुडे के स्पेशल रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत अछि। अखन हम नीति भवन में उपस्थित छी आ आइ बातचीत करब जे आइ 62 इंजीनियर दिवस मनाओल जा रहल छै विभिन्न ठाम में। तहिना आइ जनकपुर में नीति भवन में इंजीनियर दिवस मना रहल छै। कहल जाइ छै जे देश के मेरुदंड संरचना के इंजीनियर होइ छै। अखन छोट छिन अहाँ घर बनायब तऽ हरेक रास्ता के अखन बिना जे इंजीनियर के अगर बिना संरचना के नहीं होइ छै। लेकिन विभिन्न ठाम में कहल जाय तऽ इंजीनियरे संरचना करै छै आ ओहि चीजके कतहु ने कतहु जाकऽ जे छै से बहुत ज़्यादा जखन जेना विभिन्न ठाममे अहाँ सब रास्ताके देखै निर्माण होइ छै, लेकिन एक दिनमे ओ प्रात भेने फुटि जाइ छै। तऽ ओहि सन्दर्भमे हमसब पहिले हुनका स्वागत करब, शुभकामना देबऽ चाहबनि जे जी अपनेके स्वागत छै गौरी जी। धन्यवाद। अपने हमरा सबके बीचमे ई इंजीनियर के सभापति मध्य प्रदेश के गौरी पंडित जी छथिन। इनका पहले सब प्रथमे शुभकामना देबऽ चाहबनि 62 इंजीनियर दिवस के। की सब कार्यक्रम कऽ कऽ मना रहल छियै यहाँ इंजीनियर दिवस? धन्यवाद, अपने जे ई मौका देलियै ई टीवी टुडे से ताहिके लागि बहुत बहुत अपने प्रति आभारी छी। वास्तवमे आइ 62 इंजीनियर दिवस आइ मना रहल है, हर्षोल्लास के साथ मना रहल है। देश भरि 77 जिला में मना रहल है, सभे प्रदेश में मना रहल है, केंद्र लेवल में मना रहल है। केंद्र में तो जन प्रधानमंत्री के चीफ गेस्ट बना के वह प्रोग्राम भव्य रूप में कर रहल है। तेहने यह इंजीनियर डॉक्टर कृष्ण चंद्र प्रसाद शाह है जे जल स्रोत विशेषज्ञ है, अपने इंजीनियर फील्ड के बैकग्राउंड है, उनका चीफ गेस्ट में यह कार्यक्रम भ रहल है। ओहिमे यह 200 से 300 इंजीनियर सबके भेला अभी होते, हमरा सबके गेस है कि वो होते उपस्थित होते। अभी वर्तमान में अभी हॉल में अभी सब कोई उपस्थित भ रहल है। वास्तव में ये प्रोग्राम प्रत्येक वर्ष अही महीना 3 गते मनावे जा रहल है आ उ सब तर देशे भरि एके दिन मना रहल है, या कोनो दिन होई वैसे मतलब न है, लेकिन अभी 3 गते मनौते से हमरा सबके कैलेंडर में है। कैलेंडर अनुसार हम सब आइ ई जे महोत्सव मना रहल छी ओहिमे सब गोरा उपस्थिति होते से हम कामना करै छी। आ एहने बारम्बार सब कोई के हर्षोल्लास के साथ में सब कोई अबै, सब कोई पत्रकार मित्र सब होई, साथी भाई सब होई, अन्य साथी सब से सब कोई अबै, भव्य रूप से प्रोग्राम सम्पन्न करे, ओकर हम शुभकामना दै छियै। आ वास्तवमे इंजीनियर एगो इंजीनियरे मात्रे नहीं होइ छै, इंजीनियर के साथ साथ में सब फील्ड के आदमी सब रिलेटेड है ओहि सबसे। ताहिके लागि हम सबसे आग्रह करै छियै कि वास्तवमे इंजीनियर के प्रोग्राम होइ, चाहे डॉक्टर के प्रोग्राम हो, चाहे कुछो हो, सब गोरा आके सभ्य तरीका से रह के सभ्य भव्य बना के प्रोग्राम सम्पन्न करे। अहाँके ई लगभग लगभग बुझाइए जे ई 2 साल भऽ चुकलै, एहि 2 साल में अहाँ के भूमिका केहन रहलै, अहाँ की सबके लिए अपना इंजीनियर सबके लिए? धन्यवाद। वास्तवमे इंजीनियर के लागि ये मध्य प्रदेश एहन प्रदेश है कि बहुत चैलेंजिंग है, काम करना वास्तव में बहुत चैलेंजिंग है। ओहिमे हम सब अभी जे संघर्ष कर रहल छी से बहुत एगो चैलेंजिंग चीज है। यह मध्य प्रदेश में देखू तो देशे के सबसे प्रदेश से ज़्यादा एगो बागमती के बाद में अहिए मध्य प्रदेश में इंजीनियर सब है। यह की है बेरोजगारी के समस्या बहुत समस्या है। कैला है समस्या, ये बड़का बड़का योजना न है, कल कारखाना सब न है, बड़का बड़का योजना न है, ओहिके लागि ओकर हम जे प्राइवेट में जे कर्मचारी सब है इंजीनियर सब ओकरा सबके सेटल करे में बड़ा मुश्किल भऽ रहलै यऽ। अभिये इंजीनियर सबके भवन बनबैके लागि या अपन कार्य करे के लागि एगो कार्यालय भवन नहीं रहलै, ओहिके लागि हमसब विभिन्न किसिमके गुठी संस्थान सबसे लेकिन जगह मंगली, लेकिन उ मतलब नहीं प्राप्त हो सकलै। तकर बादमे हमसब की केलियै, इंजीनियर सबमे आह्वान केलियै। उ आह्वान भेलाके बादमे सब इंजीनियर सब केओ 1 लाख, केओ 50,000, केओ 10,000 करके लगभग 230 टा इंजीनियर प्लस गैर इंजीनियर जे साथी सब है से सब मतलब मिलाके लगभग मोटामोटी 27-28 लाख रुपया, 28 लाख कलेक्शन भेलै। ओहिमे हमसब कोई जगह इकट्ठा कीन देलियै, एसोसिएशन के नाममे जगह है। उ एगो बहुत ऐतिहासिक काम है। वास्तवमे अभी तक देशे में हम कहबै कि एहन संस्था सबमे कतहु चंदा लऽ के अपन कार्यालय बनबैके लागि चंदा लऽ के कार्यालय बनाइ हमरा बुझाइ देशे भरिमे ई एगो सैंपल के रूपमे है। ताहि दुआरे ई बहुत ऐतिहासिक काम भेलै। आ बहुत जगह से बहुत खुशीवला बात रहलै कि वास्तवमे मध्य प्रदेशमे जे अपना कलेक्शन कऽ के एगो जगह किननाइ बहुत एगो चैलेंजिंग रहलै। गौरी जी, विभिन्न आदमी सब विभिन्न ठामसँ अखन आदमी एतेक लाखों लाख रुपया खर्च कऽ कऽ इंजीनियरिंग कऽ कऽ अबै छै, लेकिन अपना एहिठाममे अयलाके बादमे आदमी 10,000 15,000 20,000मे जे छै से काम करऽके लेल तैनात भऽ जाइ छै। एहन भऽ चुकल छै कि इंजीनियर पेशाके ओ सब डिग्री छै ओकरा लगमे, लेकिन ओ काम नहि पेलाके कारणसँ ओ दोसर पेशामे जे छै से लागि रहल छै। की ई सत्य छै? बहुत मार्मिक क्वेश्चन है। वास्तवमे ई सत्य है, 100% सत्य है। कैला सत्य है कि अभी 10,000 15,000 में कर हमसब पूरे देश भरिमे हमसब मांग कर रहल छियै एगो स्टाफ कॉलेज एस्टैब्लिश होय पड़लै मधेशके, अपन मधेश प्रादेशिक मतलब स्टाफ कॉलेज होतै, ताकि कोनो भी इंजीनियर कतहुसँ डिग्री लऽ के अतै तऽ ओकरा सबके हमसब स्किल बनबै। ओ स्किल बनबैवला हमरा सबके अभी तक ठाउँ नहि है, ताकि कोनो भी इंजीनियर अतै 2 महीनाके होय, 6 महीनाके होय, 1 बरिसके ओकरा सबके दक्ष बना देबै तऽ ऑटोमेटिक ओ सब मतलब काममे इम्प्लॉय भऽ जेतै। ओ जभिए दक्ष बनबै तऽ इम्प्लॉय भऽ जेतै तऽ ओकर तलब 10,000 15,000 नहि, ओकरा 50,000मे राखैके ऑफर अतै, 40,000मे राखैके ऑफर अतै। ओ एकदम करनाइ जरूरी है। आ बड़का बड़का योजना जाले तक मधेश प्रदेशमे लॉन्च नहि होतै ताले तक जेना अखन टिक नहि रहल यऽ। अहाँके जे छै से इंजीनियरके पेशाके आदमी दोसर पेशामे जा रहल छै, ओकरा मनोबल बढ़ाबऽके लेल अहाँ सब सभापति सबके केहन भूमिका छै, अहाँ सब केना कऽ हुनका सबके टिकेबै? हमसब बहुत प्रयास कर रहल छी। अभी जेना निरंतर हमसब केंद्र से लऽ के मंत्रालय से लऽ के मंत्री सबके, विभिन्न सांसद सबके, सबके हमसब आवाज़ उठा रहल छी कि एकरा सबके नम्बर से नम्बर मेगा प्रोजेक्ट सब होइए मधेश प्रदेशमे लॉन्च करै। आ एगो हमरा सबके स्टाफ कॉलेज एस्टैब्लिश भऽ जेतै तऽ हमसब ई जरूरे है से इम्प्रूव करबै हमसब। एकटा इंजीनियरके सबसँ बड़का भूमिका होइ छै घर निर्माणमे के संरचना बनामे अथवा रास्तामे बाटो घाटोमे, लेकिन सबसँ विशेष अखन देखल जाय तऽ विभिन्न ठाममे जे छै से बाटोके जे संरचनामे बहुत ज़्यादा भ्रष्टाचारी भऽ रहल छै। इंजीनियर कतहु ने कतहु जाकऽ जे छै से भ्रष्टाचारीके जे मिलो मतोमे अबै छै। किया एते भ्रष्टाचारी भऽ रहल छै? वास्तवमे कहबै तऽ ई क्वेश्चनो एकदम मार्मिक क्वेश्चन है। आ ई जे देख रहल है से वास्तवमे ओ न है। कैला न है? मधेश प्रदेश है आ तहूमे नेपालके सबसँ तल्लो भागमे अपना सब अवस्थित छी। अइए पिच जे बनबै से 10 बरिस टिकतै, से पहाड़ एरियामे अहाँके 40 वर्ष टिकतै। कैला लो लैंडके कारण छै, वाटर लाइन वाटर मतलब पानी जमलाके कारण छै ई सारा समस्या, प्लस लो लैंडके कारण छै ई बहुत किसिमके समस्या है ओहिमे। प्लस मधेश प्रदेशमे की है से चाप ज़्यादा है, जनसंख्या ज़्यादा है, तकर बाद साङ्ग्रो बाटो है, जनसंख्या बेसी भेलाके कारण से हमसब व्यवस्थित नहि कर रहल छी। आइ काम करै छी बिहाने भेलै मतलब ओहिपर गाड़ी कुदा दै छै। विभिन्न किसिमके ये लोकल मटेरियल सबसे सब हमसब यूज करय चाहै छी, आ लेकिन रेशियोमे जे रहै छै से वास्तवमे सकभर कोनो भी प्राविधिक से हमरा नहि बुझाइ कि ओ रेशियोमे नहि काम करैत होइ। कैला कि जिम्मेवार व्यक्ति ओ है। अभीके एहन बिग समय है, हम तऽ ओ आग्रह करबै कि सब प्राविधिकके अपन इथिक्स है से जोगाके हर बखत ओ काम करै, से उनके सबसे हम निर्देशन दै छियै। अभीके ई जे रोड खाल्टा खुल्टी है वास्तवमे जनकपुर पहिले केहन रहै, अभी की भऽ रहल है, अभी कुछ न कुछ तऽ इम्प्रूव है, कतहुसँ अबै छै। जनकपुरमे माँ ई बात तऽ जानऽ चाहब, जेटा इंजीनियरिंगके अपने डिग्री नहि छै आ ओहिमे अपने कार्यरत छियै, जाहि प्रकार जे जनकपुरमे अखन विभिन्न ठाममे पानि जमि रहल छै, हरेक कनिको पानि अबै छै तऽ हरेक जे जतेक गली छै जनकपुरके मेन मेन रास्ता सबमे पानि जमैके कारण की होबऽ सकै? ई वास्तवमे ई पानि जे अभी जमि रहल है से हमरा सबके एडीबी योजना सबसे अथी कार्यक्रम अलै, तकर बादमे शहरी विकास सबसे कार्यक्रम सब भेलै, विभिन्न निकाय सबसे कार्यक्रम भेलै। जे काम भेल है ओ अभी की है ओकर शुरूमे डिजाइनो कैले रहै तऽ कहै बालू पानि जमतै, लेकिन 2-3 घंटाके बादमे जभिए मतलब अस्थिर होतै वर्षा तऽ 2-3 घंटामे ऑटोमेटिक ओ पानि मतलब आउटलेट भऽ जेतै। अभी ये जनकपुरमे की है मेजर है से आउटलेटके समस्या है। जाले तक आउटलेट अहाँके पूरे क्लियर नहीं होते, जाले तक आउटलेटके समस्या एकदम बढ़िया से नहीं व्यवस्थित होते ताले तक जनकपुरमे ई प्रभाव सब रहते। लेकिन वो एक बेरी डुबान नहीं होते। केला नहीं डुबान होते, कुछ देर रुकते पानी तो ऑटोमेटिक 2-4 घंटाके बादमे वो ऑटोमेटिक वो बिस्तारे कम होती, वो पानी कम होती। जेना ई आरो एकटा अपने सब ई बात पूछऽके प्रयास करब, जेना अहाँ सब जे संरचनाके लेल घर अथवा घरके निर्माणके लेल अपने सब दै छी नक्शा बनाकऽ अथवा ओ रास्ताके लेल होइ कि ओहि प्रकार काम होइ छै? कतहु ने कतहु जाकऽ अहाँ सब नक्शा दै छी ओहि प्रकारसँ देखै छी जे फेर अथवा घरके होइ वा बाटोके होइ, ओहि प्रकारसँ सामग्री जे छै से ओहिमे नहि देल जाइ छै, अपना ढङ्गसँ फेर करल जाइ छै? नहि, ओ तऽ की है अभीके हमसब तऽ कहबै कि डिजाइन एस्टिमेट जबे लीगल भेलै तू लीगले काम करै छै से हमरा सबके प्रावधान है। कैला कि ओ नहि करतै तऽ बिहान भेलै ओकरा इलीगल भेलै। ओ ओकरा डिजाइन नक्शा अनुसार एस्टिमेट अनुसार काम करय पड़लै, नहि कलकै तऽ ओ मतलब ओकर गलत काम भेलै। ओ हमसब ई निर्देशन दै छियै कि ओ करही पड़तै। आब आ गलत केओ नियतवश केओ करै है तऽ ओकर सजाय अवश्य ओकरा भेटै छै। अहाँ सबके तरफसँ केहन ओहिके फेर आवाज केहन उठबै छै अथवा ओहिमे केहन भूमिका अहाँ सबके रहै छै जे इलीगल तरीकासँ फेर नक्शा जाहि प्रकारसँ दै छै, जे पूरे तरीकाके इष्ट मिष्ट सामानके सबके पूरे दै छी, लेकिन ओहि प्रकारसँ ओहिमे नहि लगाओल जाइ छै, तऽ फेर ओहिठाम अहाँ सबके केहन भूमिका रहै छै? वास्तवमे हमरा सबके ओहन केस अबै छै जे गलत काम कैले रहै छै, नक्शा अनुसार नहि काम केलक, सिफारिश नहि केलक, केओ मतलब कोनो गलत काम भेल ओ फँसि गेल, कोनो केसमे फँसि गेल, चाहे झगड़ा भए गेल, चाहे कोनो केस ओहन घटना उटना भऽ गेल, तऽ हमसब ओकरा सबके साथ नहि दै छी कि तू सब मतलब डिग्री लेले छी, कुछ इथिक्स पर रहिके अपना सबके अपन काम करे पड़लै, आ ओ इथिक्स अनुसार काम नहि करबै तऽ एसोसिएशन जिम्मेवार नहि होतै। सभापति जी, हम चाहब जे अपने सबके इंजीनियर दिवस छै आइ, खास कऽ कऽ एहिमे 200-300 के सहभागी रहत, ओहि इंजीनियरके अपने एकटा मध्य प्रदेशके सभापतिके नातेसँ की चाहि रहल छी जे मैसेज हुनका सब तक जाइ, हुनका सबके मनोबल मजबूत करबाक लेल की कहऽ चाहि रहल छी? धन्यवाद। वास्तवमे हम सम्पूर्ण इंजीनियर सबके कहबै कि आइ प्रोग्राम भेलियै ओहिमे अपने सब उपस्थिति भेलियै, ताहिके लागि बहुत बहुत धन्यवाद दिअ चाहै छी। आ एहने निरन्तर अपने सब अबै, तकर बादमे ई प्रोग्राम सब मतलब सम्पन्न होतै, बढ़िआँ होतै, से हम अपने सबसँ आग्रह करै छी। आ बिहानके दिनमे अपने सब कतहु नीक करबै तऽ एसोसिएशन सदा अपनेके साथमे है, गलत काम करबै तऽ वास्तवमे अपने सबके गलतके सजाय गलते होतै। ताहि दुआरे अपने सबके ई कहऽ चाहै छी कि आइ इंजीनियर दिवस है, बढ़िआँसँ मनाउ आ नीक चीजके प्रोत्साहन करू आ नीक चीजके लऽ के चलू, हमसब अपनेके साथमे छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। अखन ई सब कार्यक्रमके पूरे जे भव्य रूपसँ तैयारी मे लागल छथिन आ हिनका सबके कार्यक्रम सफल होइन। अखन देखैत हेबै जे इंजीनियर पेशामे आदमी छै ओ एतेक पैसा खर्च कऽ कऽ दिल्लीसँ अथवा अन्य देशसँ जे छै से आबि कऽ नेपालमे जखन अबै छै तऽ फेर मनोबल टुटलाके कारणसँ जे छै से ओसब फेर एहि पेशा पर त्याग कऽ कऽ दोसर पेशामे लागि जाइ छै, बिजनेस व्यवसाय दिस लागि जाइ छै। लेकिन एहि पेशामे हुनका सबके जे तरीकासँ होबक चाही सैलरी, ओहि चीज हुनका सबके श्रम नहि छै। तऽ एहिठाम हिनका सबके कार्यक्रम भव्य रूपसँ सफल होइन से शुभकामना दैत हमहूँ स्पेशल TV2 के स्पेशल रिपोर्टसँ विदा लेब। नमस्कार।